देख लियौ दर्शक बंधु, अखन हमसब जे छै से जे सीन शूट करऽ जा रहल छी ओ अंतिम संस्कार के सीन शूटिंग भऽ रहल अइ, जाहिमे चूना लाल जी के ऊपर ई फिल्मांकन कयल जा रहल अइ, पिक्चराइजेशन। अपने सबके सीन देख कऽ बड़ा ताजुब होइत हैत केहन सीन छै। और एहिमे जे ढोरबा जी छथि, हिनकरे पिताजी के अंतिम संस्कार के सीन अखन शूट भऽ रहल अइ। चूनालाल जी अर्थी पर में सुतल छथि, देख लिअ अर्थी तैयार कयल गेल हन। और केना के सीन के शूटिंग भऽ रहल यऽ से देखियौ अपने, देखियौ फट्टी पर केना मतलब कते जोखिम भरा ई सीन छै। और स्टंट कऽ रहल छथिन, एक लेखे स्टंटे भेलै, कियाकि एकर फट्टी के जे लंबाई चौड़ाई देख लियौ, मोटाई की छै ओहिके हिसाबसँ, लेकिन एकरा सेफ्टी देल गेल छै। और एहि पर एहि नीचा के सेफ्टी अहाँके देखा रहल छी और ई ऊपर के छै। चुनालाल जी, कनि अपने दर्शक से बात करियो, की की अनुभव कऽ रहल छी अपने? डरो लागैया सीन शूट करे में? नहि, ओते तऽ डर नहि लागैया। लेकिन डर लगैत है तऽ फिर भी कि मतलब हँ, केना अपना अंदरे अंदरे। अंदरे अंदरे नहि? हँ। ओ हेबे करै छै। देख लिअ मासो जी और साथ में सब ग्रामीण कलाकार सेहो छथि। ढोरबा जी एतऽ आउ। ढोरबा जी अपना बाबू के जे छै से मुखाग्नि देथिन। केना मतलब फीलिंग आबि रहल यऽ अहाँके ढोरबा जी? आय की मतलब आबि रहल यऽ फील अपने कऽ रहल छियै सीन जे अखन शूटिंग भऽ रहल छै, अनुभव की भऽ रहल यऽ मनमे एहन सीन शूटिंग करै घड़ीमे? मतलब की फील होइया जे आदमी जखन कोनो इंसान के मृत्यु होइ छै, जेना अहाँके बाप के कैरेक्टर में अखन चूना लाल जी छै। जी जी। और अहाँ हुनका मुखाग्नि दऽ रहल छियै, तऽ अपने के की फीलिंग होइया मनमे? रियलिटी में तऽ एनाहिते होइ छै। हँ, ये फीलिंग इएह होइ छै कि जे बुझाइ छै कि एहन बात हमरा जे आइ नहि काल्हि हमरो करऽ पड़तै। और हर लेकिन इंसान फेर के मतलब एहि दिन एहि दौर से गुजरे के छै हर इंसान के, नहि? लेकिन फेरो सोचै छी कि नाटक हम कऽ रहल छी। अखन फिलहाल नाटक तऽ ओनाहितो भी जिंदगी भी तऽ एक नाटक ही छै। ठीक। और सबके डायरेक्टर ऊपर वाला छथिन जे बैसल छथि और एना काज होइया साथ में। और ललमुनिया जी सेहो छथि, ई मनसुखा जी सेहो छथिन जे अथी तैयार कथी तैयार भऽ रहल छै अखन? उकबत्ती छै। उकबाती अखन तैयार कऽ जा कऽ रहल छथि। ई तऽ छेबे करे, जिनका छठियारी भेलै हन तऽ तिनका आइ नहि काल्हि तऽ कठियारी आओर ई अर्थी पर आबैए पड़तै। सही बात। जे दुनिया में एलखिन हन ओकरा एक न एक दिन जाही के छै। जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। सही बात, यानी कि जे भी जन्म लेलकै हन ओकरा तऽ मृत्युके एहि दौरसँ गुजरैके छै। आओर ई रियलिटी चीज हमसभ अखन पिक्चराइजेशन कऽ कऽ वीडियोके माध्यमसँ देखाबऽ जा रहल छी। आओर कैमरामैन सेहो उपस्थित छथि और वीडियो के अखन पिक्चराइजेशन होय घड़ी में हम चाहलहुँ कि चलू एहि सीन के शूट करल जाय, मेकिंग देखाबी। और मेकिंग अपने सब के देखे के इच्छुक रहै छी, ताहि लऽ कऽ हम ई मेकिंग बना रहल छी। और बहुत जल्दी आब एकरा सीन के हमसब शूटिंग करब। और ई अखन चलता शूटिंग में हमसब ब्रेक लऽ लेलहुँ हन सिर्फ ई अहाँ सबके कनि मेकिंग के पार्ट देखाबै लेल। हँ, हमरा तऽ सबसँ चूना लाल जी कहानी के की रहै सेहो बता दियौ दर्शक बंधु कहानी के। जे एखनका जे शूटिंग भेलै हन ओहिमे कहानी छलै हन जे ई चूना लाल जी के दूगो बेटा रहै छथि और दुनू के दुनू जे छै से हिनका नालायक रहै छै और दुनू के दुनू छोड़ि दै छै। बाप के मृत्यु भऽ जाइ छै और दुनू बेटा में से एको गो मुखाग्नि दै लेल नहि जाइ छथि। और बाद में गांव समाज के आदमी जे छै से कहै नहि है हिनकर गांव समाज के आदमी जे छै से अबै छथिन हिनकर अंतिम संस्कार करै लए, आ तब जाकऽ गांव समाज वाला ताना मारै छै। तऽ एगो बेटा अबै छै मुखाग्नि दै लए हिनका, तऽ गांव वाला रोकै छै, खबरदार, जिंदा में तऽ अहाँ अपना बाप के देखलियै नहि, ऐं मरल छोड़ि कऽ अहाँ अपन सासुर चलि गेलियै आ अखन अहाँ एलहुँ हन बापके मुखाग्नि दै लए, ताहि दुआरे खबरदार, अहाँ बेटाके नाम पर कलंक छी। आओर गाँववला बहिष्कार कऽ कऽ हिनका मुखाग्नि नहि दिअ दै छनि आओर भगा दै छै। इएह कहानी छलै हन, बस उएह कहानीके पिक्चराइजेशन भऽ रहल छै। ई वीडियो अपने सबके A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy, ई सब जे चैनल छै एहि पर मे अपने मैथिली मजाक, ई सब जे चैनल छै एहि पर मे ई सब कहानी अपने के पूरा कहानी देखबाक लेल ई चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, ताकि ई कहानी के बढ़िया से अहाँ सब देखबै और समझ पेबै। कहानी स्टोरी हम सर सिर्फ संक्षिप्त में अपने सबके बतेलहुँ हन और बाकी पूरा कहानी देखला के बादे अपने सबके सुंदर लागत। बस समय ज़्यादा नहीं लेब और अहाँ सब अब शूटिंग कऽ सकै छी। और फिलहाल बस एतबे इएह चीज देखाबऽ के छलै हन, मेकिंग देखेलहुँ हन। और वीडियो के देखबाक लेल कहिए देलहुँ कि कोन चैनल के सब्सक्राइब करैके छै। जे जे चैनल के नाम लेलहुँ हन बैक कऽ कऽ अपने सब फेरसँ दोबारा सुनि लेब। आओर ओ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर वीडियोके पूरा अपनेसँ देखब। नया मेकिंग वीडियो लऽ कऽ बहुत जल्दसँ जल्द मिलब। इएहके साथ जय मिथिला, जय मैथिली।